हाँ गे। ले चल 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 चल। चल। हाँ, अंगना में ना जे बमारिया की दुआ रे बधैया बाजई रे। दादा रे मोहला अंगना गई सोहान घर लाई काचा नाम भेल रे। किए दान दे वही पमारिया की किए दान नाना की के देबई हे। दादा रे मोहरा अंगना गाई सोहान घर लाई काचन भेल रे। जा सखी। हाँ गई। अगर इहे घर बुझाई। हाँ गई, उहे घर तो है। रे कनका प्रेम से हल्ला करही। हल्ला करियो आर हल्ला करी छै प्रेम। सिलिया का कहियो ही सिलिया। हाँ गई, बेसी नहीं सीखो ना। ले कही ना तो। तो ये मनसा छिए है। गो के होन होई गई, कत जोर से ठेकर ले गए आइ गई, एते जोर में त ककरो भैंसियो सुतल होते त धरफड़ा के उठ जते गए। बाक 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 बाक। प्रेम सा प्रेम सा। हे जेना हमरा भेलुओ हम हल्ला कैलुओ, तू ही प्रेम से हल्ला कर। त सिखबे कहिया आय देख या घर नहीं छियै। ए घर नहीं छियै। मनसा दीदी। मनसा दीदी। आये देखियो दूरा पर के आयल है। गदैया गई के एना दूरा पर कुत्ता जकाँ भूकै है। गई दैया वाले बड़ प्रेम से हल्ला कैले है, अब बोल दे मात्र कुत्ता बना दलकौ। गई नंगटीनी मौगी होते अस्थिर सा बाचा। बोलिए से बुझाई के है जमाई गई किया ना गेलियै कोन टेनिया ई बैठखौ की हमरा बच्चा के नजर लगा देलकै या पोरे से मारे कोन नहीं आय। चुप बाबू न चुप। गए गए हमरा बुझाइया नजर बच्चा के ना यही धोछियाई के लगा देने रहे। आइ गे गे छोट बच्चा है, छोट बच्चा अहिना कानतै नहि बजतै नहि, आइ गे तऽ नजर लगा देतै गए। हमरा सबके देख चिन्ह के छी से। आइ आइ हाँ हम यहाँ के कोइला चिन्हू कथी अहाँ हमर मौसी के बेटा छियै से। गए गैया गए गए मौसी के बेटा कोइला बनेले बनबा के तऽ साउसे के बेटा बना ना, साइन तऽ देवर जरूरे लगबै ने गए। हे ओहन बातो नहीं बाजब। अगर ध्यान से देखी हमर नाम है लडुआ पमरिया। आ हमर नाम अठीबा पमरिया। जे my गे बधैया लिया लाई आयल छियै। आ ये पमरिया छियै यहाँ सब। तऽ तोरा मोने कथी नटुआ। आइ आइ हाँ ये हमर घर के देखा देलक कोन my एलिया। सीधे पूछते पूछते एलियो तोरा घर पर। हाँ हाँ तो जही माँ एलिया हाँ। तही माँ घुर के चल जाओ। गए गए ना कोइला बजे ही घुर के कोइला जेबौ एतऽ तऽ बधैया लिया एलै बधैया लऽ कऽ जेब। हे भगवान ये हाँ ये हमर बात नहीं पकड़ल लिया। गए गए टटेलही के बातो टटाइले है। आगे बात पकड़ वाला होई है गए समझा वाला होई है तो बोल ना हम समझ जाबे ना। ये हाँ ये हमरा घर में हाँ पमरिया नहीं चलै है। पमरिया नहीं चलै ही तोरा घर का पमरिया हो तो लोथवा एना बैठ अंग तो लोथवा घिसियतै कि चलतै। आ हमरा सबके देखता चलै छियै बजै छियै नचै छियै गबै छियै, हम चलबै नहि सीधा दौड़बै। ये यहाँ तो हमर बाते नहीं पूछली। कथी? ये हमरा घर में हाँ पमरिया नहीं धारै हो। लबर सटकी कहीं का बात केना बजै छै गई, एकरा घर में पमरिया नहीं धारै ही आ खाली साले साले 4 गो का धिया पुता जन्माबऽ धारै ही। क्या माय गे ये वन बात कला बजै छी अरोसिया पड़ोसिया सुनतै त कथि कहतै? सबके बुझल है जकरा घर में धिया पुता होते पमरिया धारबे करते आ बाँझ रहत नहीं आब। देखू ये हम यहाँ के कह देली हमरा घर में पमरिया नहीं चले है त नहीं चले है आ यहाँ के हाँ। जबरदस्ती नाच के मन होया त नाचू हम कुछो नहीं देब। गई माय गई कत हम फंस गेली गए। गए सखी हाँ गे चलबो करते आ दोगबो करते तू पहले शुरू कर करिया। हाँ ले छोड़ दे भाई। हाँ, अरे कोने बनाऊ बाजई आ कोने बनाऊ बाजई कुसुमा से कोने कोने बना के सरनई रे कोने बनाऊ बाजई कुसुमा से कोने कोने बना के सरनई रे नाना नार कोने बना रे बाजई लाली रे पटो जासे मैहरा हमा धानी मैहरा रे लाला रे कोने बना रे बाजई लाली रे पटो जासे मैहरा हमा धानी मैहरा रे गई माय गई गई एकरा की भेलै गई ये ये त ये गई बिरनी काटि लेलकौ वा ये यहाँ के कमर कते लचकैया बार धोछी के देखी त गई आ कमर पर ध्यान दै है लोक सोहर पर दै है वो कमर पर दै है। बौआ ध्यान से सुन कथी कमर होय है पातर छीतर की। हाँ ये जना हमरा। हाँ आ हम सब त मोट मलंग छी कमर कम आ कमरा बेसी बुझाई। गे माय गे ये हाँ ये कमरा है कमरे जाका है कि देखने छी आइए। हाँ तो ये कमरा है तो ये में गेटो होते ना। हो बाब हो हाँ निमन से देख ले 4 गो खिड़कियों भेटतौ। आइए हमरा घर के कमरा में देखियो गेट है कि नहीं? गई धोचिया ही बेटी ये घर वाला कमरा न ई कमर वाला कमरा कहलको। ए ये कनका बुझा के कहू ना हम नहीं बुझैत रही छी। जो बुझत सुन पमरिया के सोहर पर ध्यान रही आशीर्वाद दिया एलो बच्चा के लक बधैया नचतो तो बैठैया तो बैठे सखी। हाँ गई जल्दी से बच्चा के कोरा ले नाच ले। हाँ। अखनी पिघलल हो लाओ बच्चा के लाओ तो कोरा में ये हटली कि नहीं कैला गए? आय यहाँ के देखाय नहीं दै हबा अखन त हमर बच्चा बच्चे है कोन ठेकान यहाँ बकबै आ मुड़ी टूट गेलै त my गए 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 केहन केहन बात बजे करी झुमरी गए अगर बच्चा के बोकते तो मुड़ी टूट जाता है। हाँ सबके घर में धिया पुता जन्मै है आ ओकरा घर में बाबा जन्मते बाबा धुर ये वन बात कला बजै छी। एगो बात कहता आज्ञा सब जते गोरा हो सब बेटा बेटी के जन्मबै है आ तोहर दियादनी पोरल अति के जन्मेने है। ये हाँ ये वन बात सब नहीं बाजू न रसिया परसिया सुनते त कथि कहते? हाँ त पोरवे लती के पुरवा पछा बहे त मुड़ी टन दबर टूटि जाई। आ हमरा सबके गए हजार हजार गो धिया पुता के लक नचने छी गइने छी कुछो नहीं भेल है आशीर्वाद दिया जाय छी। के my गए ये त you त ये कथि गए? आइए ये देख के त नहीं लागै छी से यहाँ हजार हजार त धिया पुता जन्मै ने होबै। ओ बाब हो गए समझबही कि न समझबही? ये केना जन्म लेलियै? गए एनिया कथि है? पहले कह हम सब के छियै? पमरिया। हाँ तो हमरा सबके काम है बच्चा के लके नाच के गाब के बधैया लिए के बच्चा जन्माब के नहीं। के माय त उहे कहलक या माजा त धिया पुता जन्मै ने छी। हे गोर लगै छियौ तोरा तो बैठैया बुझलही हम समझा दै छियौ बच्चा के लऽ कऽ हम सब मारला मुड़ी तोड़ला नहीं अबै छी आशीर्वाद दिया अबै छियै। ये हमरा कनिका खोलि के कहब नहीं बुझै छी। हाँ बाप के मूड़ी है जे पेस्क्रूप से खोलि के कहबू। बैठो जा। हाँ हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। जब मैं रानी महलिया में सुनली, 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 हे रानी तब से जुड़ाए लागल सपना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। जीवा के आशीर्वाद है बुझला ही। अब लेना कोरा लेना, लाओ अब लियो बच्चा कोरा में। हाँ ये लालू लाओ जल्दी से विध पूरा कर। ये हमरा बच्चा के कनिका नीक से बकबै, यहाँ के देह में साफे दम नहीं हब। एकरे देह में दम है, कनी ध्यान से देखी गए गे बजे जोर से बजबै तो ध्यान नहीं जाए। बैठो यार तू बैठो यार। गए सखी हाँ गए निया न गए कथी गाए गए देखी ना गे बच्चा कते सुंदर है गे। हाँ बड़ सुंदर। हाँ हमरा पर गेल है जमाई गे आगा तो के छी बच्चा के जे तोरा पर जेत ये। हाँ हम बौआ के बड़की मम्मी छियै, कोन ठेकान हमर छाह लग गेल होतै। छाह लग गेल होता